कहार पिया लेके अइहे संगवा में चारी गो कहार पिया मोरा लेके अइहे। रे सुरमा थे रे थारा के काहे खाए थे रे बउआ घर दुनिया में दुए भाई थी असगर दुसगर ने जो मेला ठेला में सड़क सब पर बस गाड़ी चलैत रहे थारा कतौ स्टूडेंटो भ जेते। सुरबा ओए केम्हर ठकास करे छला बड़ ठकास है होय भैया रे आय अबै छै आय रे अबै छी रे सुरबा आँखि देख अबै आँखि देख हो रे हो रे भैया ओए हमरा कोनो आँखि के आँखि देख एबो हम त नाके सोझे चलि अबै ना। हो हो नाके सोझे अबै छियौ। हाँ ठकाने ठकाने चलि अबै। हो आरो तोरी के कते दूर में छी रे? आँय रे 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 ला रे रे लाठी खींच ले रे रे लाठी खींच ले रे रे लाठी रे खींच ले। बाप रे भैया भैया के भाई बने छे ओइ लाठिए ने सामने हो रे ला ला लाठी तक उठाने में चलि गेल छलू रे। ए त लाठी लोग ओरिया के रखैया कि ना? हैं भैया रे ओए रौदा उगल है रे। आँय रौदा उगल हौ कैला हमरा रौदा लगे है रे। से तो हमरो आँखि में भगवान ही जका लगे है रे। ठीक है भगवान ही जका लगे है हमरो आँखि में रे। आ दिया बाती है ताहि दुआरे भगवान ही जका लगे। अरे हैं ए अबै छलियै कि ना? हो हे बाप रे बाप भूख भूखिया बल सब हो बाप रे देखलियै बहुते सब बरैत रे भूख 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 भूख। हे आँय भैया रे ओए एलियै कि ने? एलही कि ना? तलाक पर चलि गेलियै राकेश जी एतऽ। कतऽ? राकेश जी एतऽ रे। ओतऽ केला गेलही रे? तगेदा में। तगेदा में? अरे अच्छा कोरके साल कपलेश्वर में जे लेलखिन थाना के उधारी भन हाँ से कहला कि चलो ना गामे पर दऽ देबऽ काली माय के पूजा में कहियो प्रोग्राम करेबऽ कि ने हाँ दतै दऽ देबऽ। ओ से उधारिये छलै भैया रे। अच्छा से चलि गेलियै तगेदा करैत करैत घरे पर। आ बढ़िया केले तऽ राकेश बाबू अपने नहि छलखिन। हो तऽ नहि तऽ पाइयो नहि भेटल हेतौ। ए भूल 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 बरू हिनकर कनिया निकलि के एलखिन। आँय राकेश बाबू के कनिया। हाँ आ हे भैया रे हमरा कि ने हाँ हाथ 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 पकड़ि के अगना घिचने लऽ के जाइ छलखिन। कथी ले? हे सूरदास बसिया रोटी है से खा ले ना। तऽ खेलही है? नहीं नहीं थुक थुका के फेंक देलियै कहूँ बेर कुत्ता छू लेने हेतै। अरे रे भने नहि खेला हो नहीं तऽ कुत्ता सूंघ लेने हेतै आ खैतै तऽ बीखे लागि जैतै। हो आ हे मेला में एलियै कि ने? हम मेला में एलही कि ने? हे हाँ एगो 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 आदमी की कहलक जा न सूरदास बिजनेसो कर लीह आ मोनो लगतऽ खूब। मोनो लगतौ? हो परवीन सानू लैब है प्रोग्राम। कथी? परवीन सोनू लैब है प्रोग्राम। हाँ कथी? परवीन सोनू लैब लैब? हो वही के तो मोट के हेतै रौ। अपना दुनू भाई टेटूर ई सब है सोसा। अच्छा हो तो हम कथी करियौ? से तऽ नहिए कुछ करबै तू तऽ देखबो करबै नहि रे भैया। हाँ तो हम देखै छियै तोरा आँखि होतै देखबै। आ कहाँ दने में अथियो सब होइ रे। कथी सब? लड़की सब सेहो आयल है। कोन में? अही में कहै छलै। ओ हमरा कहै छै सूरदास जा ने आइ बड मोन लगता लड़कियो सब आयल है। अच्छा ओ ए तो लड़की सब आयल है पिलोग्राम में रे। हो रे। आ अरे ओ तो तोरा आंखें नहीं होते देखबे। तोरे भैया हमरा त आंखें नहीं है। सुन ना हो हम देख लेबो आ तोरा कहि देबो केहन हेतै। सुन ना एगो काज नहीं है तो। कौन काज? हमरा कतौ स्टेज के कात में ठाड़ कर देते। हां आ जहां गायब के जा लगती जी ने। हां त तकरो देह में सटा देते। ए रे रे ए वरिया का बाज वरिया का बाप रे बाप रे आखिर ते लोग देख लेतो त कतो सूरदास भकल लफुआगिरी करे हे। अरे अरे कथी? अरे भैया रे ओए सुन ना त कहै छलै कि एहिमे बिंजुल बाजा सब आयल है लकड़ी लऽ कऽ पिटपिटेने रहे एगो छोटकी डिब्बा के। अच्छा सेहो सब आयल है। ओ दुनू भाई चलती। हां बिजनेसो कर लेती। हां आ प्रोग्रामो देख लेती। हां तो चल चल बे। आ राकेश बाबू के तगेदा मार दी है। हां देखबै त तगेदा मार दे। हो चल आ मोर भंगिया के मनाई दा। हो भलेना मोर भंगिया के मनाई दा। मोर भंगिया के मनाई दा। हो भलेना मोर भंगिया के मनाई दा। बाप रे भैया क्या सब है मेरे हो रे। हां आरो तोरी के भैया रे जहां गाढ़े लगलिए कि ऊपरे से तरतरा देलकै ढोलकिया सब। अरे आरो तोरी के तरतरा ठमठमा ठमठमा दे गिरा तोरे। अरे हां अरे यार सब कलाकार सब रे। हो रे हो तो आदमी जका बुझाइ है। अपना दुनू भाई चाची टूरी सब है सोसा। ओ हो अच्छा हो कथी हो तोरा कुछो कहब हो? हमरा तो ढोलक लऽ के गीत गाबऽ के मन करे है रे। ढोलक? हां तो हम कथी करिए रे? हैं सुन ना तू ढोलकिया वाला के पूछली की कहि दे हमर भैया गबैया है से गाबऽ देबह। कहीं गाबऽ देते त धाई धाई एक दू गो गाबि लेती। पूछिया? हां पूछी ना। आ कहूं बेर खिसिएते तब रे। कैला खिसिएते? छिछला के पूछी ना। छिछला के हमरा मुते नहीं हेतो। कैला? आ कहूं बेर अपने पिछड़ जाब तब। हम कह जो प्रेम से पूछी ना प्रेम से। प्रेम से? हां ढोलकिया वाला के। हो रे। हां ये ढोलक वाला भाई हां हमर भाई गबैया है त नहीं तो पीट पाट देबै। रौआ टंग टंग मारे रे। हैं कहि टंग टंग कथी कहै हो? पूछलिए त कहि टंग टंग। पूछिए सुन एक बेर आरो पूछी आ हम एहि बेर बात के आकाने छियो कथी कहू से। पूछिए? हां यो ढोलक वाला भाई हमर भाई गबैया है त नहीं तो बजा देबै। आरो कथी कहलकै रे? घुई घुई। हैं ए गुई गुई कहि हो? ए तो बात के नहीं काने छिबै। कान हो कि इनार हो? तू अकान लेलिए। हम बात के एक बेर में मुठिया लेलियो। आरो तोरी के। हां रे पूछिए? पूछी बजा देबै भाई। हां रे नहीं कहलको? हां रे ढोलके में गए गो गो नहीं कहियो। हां ए हम एके बात बेर में बुझ गेलिए बात के रे। तू बात के ढोलकिया बुझाइया मुंह दक नहीं बजे। हां ढोलके दक बजे। हां ढोलके में कहो गो गो। हां नहीं हां भैया रे गो न हम गबिया। हां आ तू कथी करबे? हम डांस करबो। हो त कौन वाला गाउ रे? देहाती में चढ़ा देना। ओए हमरो खरंजा पर चढ़ा देले रे। हो रे आ देहाती देखी ना सके है कि देहाती धरो ना। देहाती वाला में सब कहियो। हां हां त देहाती वाला में सब कहै छियो। हां कहियो। हां है काम के अधिकारी हेते हमरा में ठटते ढोलकिया रे। देखी ना तरतरा देतो। हैं तरतरा देतो तू धरही ना। धरियो। हां है काम के अधिकारी सुन बंगला जोता हो। है काम के अधिकारी सुन बंगला जोता हो। आओ हाथे बैठे हो। बाप ढोलकिया तर तरतरा दे रे। हां रे सुन ना, एकटा यारो गीत गावे के मन करे। हो दही ना दही ना कहियो। आप कहै छो अथी वाला दरजीवा वाला। हो दरजीवा वाला गीत है ना। हो दही ना कहियो। हो अरे ऐसा पैंट सिया तूने मेरे नाप का, ऐसा पैंट सिया तूने मेरे नाप का, नाप लिया मेरा और सिया बाप का। ओ और भैया आब एकटा अथी वाला होइयो, नेता सब जे मरि जाइ से वाला, बांग्लादेश वाला, देशभक्तू में सब। हां देशभक्तू में सब। हां दही कहियो। हो आ मेरे देश के लकड़ी, मेरे देश के लकड़ी चौकी बनवे बनवे के बुलबुल, मेरे देश के लकड़ी, मेरे देश के लकड़ी। हो रे। हां भैया ओए हां भैया आप नहीं होई। हम नवका जमाना में सजिए ये गोरे। कौन में सा नवका जमाना के डीजे, नवका जमाना वाला हो हमरा नहीं हो भैया। हम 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 डीजे में सटै छी। कायका कायका कौन वाला? देखिए नए जमाना पर चल रही है डीजे। ओ तरतरा दो हम। त कायका कायका कौन वाला रे? आ कुकू हो कुकू, कुकू हो कुकू, कुकू हो कुकू, कुकू हो कुकू, ए गाना गाइबा हो कुकू रहबा, कुकू रे कुकू, गाना गाइबा हो कुकू रहबा, कुकू रे। चुप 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 चुप, मुंह बंद कर, मुंह बंद कर, चुप। बाप रे बाप, भाई छाती कसाई छा आई ऊपरे में परान घीच दे, ऊपरे में परान घीच दे के कंठे के हम चाप के दियो। आई रे तू बुझै छी जे दुनू भाई छी वैष्णव बैरागी आदमी, आई मुर्गा मुर्गी वाला गीत गावे लगल देखी ताई हमर कंठी छुआ जाए। तोरे तोरे कंठी ने छुआ जाता तोरे भैया रे, तोरे भैया रे। देखी रे लगला सुन कर केहन गीत गावे लगलिए रे सब हवा वाला। सुन ना तब तोरा अथी वाला होय हो। कथी वाला? फलहारी सब वाला। फलहारी वाला हो, फलहारियो वाला होय हो, आथियो वाला होय हो। कौन? बाबा राम रहीम वाला, आसाराम सब एहन रे। हां हां ई सब बाबा त एके रंग है रे। हां सब बाबा में डल जाते थे भेटले है। हां त दोसरे बाबा वाला दही ना, दोसर वाला कहियो। हो अथी वाला कहियो। कौन? तुलसीदास के भाई तुलसीदास लिखने ही से वाला, गलगुल्ला भगवान वाला रे। हां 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 धमाइन में सब। हो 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 कहियो। हो हां तो वह कहि। हो अजय हनुमान ज्ञान गुण सागर, कत गेल भगवान तोहर पावर। सिया हरन सुने हनुमाना, साइकिल लेके पहुंचा थाना। रामचंद्र के बचन सुहारी, उठ हनुमान परसु तरकारी। आगे चलत राम रघुराई, पीछे से लक्ष्मण बीरी भाई। राम कहलखिन, सुनै छै? राम कहलखिन हमरो दीहे, लखन कहलखिन सुथनी। चित्रकूट के घाट पर, चित्रकूट के घाट पर लगे साइकिल के भी, आ तुलसीदास पंचर साथे हवा दिए। सदा भवानी दाहिनी, सदा भवानी दाहिनी, सन्मुख पान पले। आ तीन चीज मिल रखा करे, खैनी बीड़ी सिगरेट। बोलिए माता रामचंद्र की जय। माता है तोरे, माता है तो रामचंद्र जी तो कि कभी बाबू रामचंद्र की जय। ओ तो भैया रे तो सबटा तो भैया गेलो, सबटा भैया गेलो। आ बड़के भगवान के छोड़ देलिए। आप कौन भगवान के छोड़ देलिए रे? सबसे बड़का भगवान हम नहीं होय हो। सबसे बड़का भगवान। अरे सबसे बड़का भगवान कौन भगवान रे? घरे घरे नहीं रहे रे, घरे घरे रहे है। कौन कौन रे, कौन रे? रे सबसे बड़का भगवान नहीं रहे। हां कौन भगवान दिया कहे तो फिर छा का कहना। दुनू भाई के अथी भेल हो कथी तेल गाड़ी पावन हो भैया बाजा बहन के बरियाती गेल हो हमरो लावा तीन अपना दुनू भाई के हो लियो कहां कहियो गेल हो एमहर सब बिदागरी भ गयल हो उनको के दिया कहै छी रौ रे दुनू भाई के बड़का भगवान कहां हो? तू कहै छी चारि गाड़ी पर बाजा बनि के बरियाती गेल हो ओमहर से बिदागरी भ गयल हो से कहै छी तू। तो से चीज हो घर में से चीज हो कथी दिया कहै छी रौ? रे बिदागरी भ गयल हो दुनू भाई के मरबा बनल रहो। बियाह किया कहै छी रौ? से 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 के कहै छी दुनू भाई के भेल हो। कनिया दिया कहै छी घर वाली दिया हो दुनू भाई के हो। नहीं कहां हो, कहां हो? नहीं हो केना बुझबी बड़का भगवान? ओ रे सबसे बड़का भगवान भेलै घर वाली, घर वाली। और ठीक है अपना दुनू भाई के नहीं हो रे कहां हो? तो एकटा काम कर ना। कथी? कोनो टेंट हाउस में से ल जेबी रोतनी के भाड़ा देबे। हां रोतनी के भैया रे बड़ नीक से टैंक कीन देतौ घर वाली के आ भोरे खोल खाल के ट्रैक्टर पर लाद के ल के चलि जेतौ। आइए हो रे तो अपना दुनू भाई के हेबे नहीं करो बड़का माने घर वाली हो। तो तू केना बुझै छी जे आइ काल्हि घर वाली होई है बड़का भगवान? केना बुझली तू? तोरा हेबे नहीं करो तो केना बुझली भैया रे? ओए ई एंड को नहीं हो सोमन एंड को सोमन ठाकुर शंकर ठाकुर। हां एंड को एंड को वाला खेलो वाला। हां से लोये लोये पर भुकिया बॉल सब लेलको हुआ। अच्छा बुझली की? हां एक दिन की ने एकरा घर दक जाइत रहिए त खिड़की दक धुआं लागल। कथी केरो? अगरबत्ती सबके। ओ अगरबत्ती के बोल आ नए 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 पर छड़ा के दिया देले सोमनाथ के। अच्छा हो आ हे भैया रे हे बड़का भगवान के ठाड़ क देने रह। बड़का भगवान के ठाड़ क देने रह। हां आ छोड़ के ढोर देने रह। छोड़ के ढोर देने रही रे। ओ बुझ गेलियो रे ठोर में काजल आँख में लुपुस तू खेते लगा दे। हो हो आ हे भैया रे एक कांच अगरबत्ती के पजिए में रहो। हां आ एई में सब अंगो सब जरे अगरबत्ती में सब। हां आ पकबो करे तैयो अगरबत्ती के पजिया के की कहे से बुझल हो? की की कहे रे? की कहे बड़का भगवान लाल। हां केना कहे? आरती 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 जय घरवाली की बहुआ के महारानी आरती जय घरवाली की बहुआ के महारानी। बड़का भगवान रे ई त भेलो बौआ के मतारी वाला। हो आई आई काल्हि जे सास पुतोह में झगड़ा भेल रहे त केना के पुतोहुआ सब आरती उतारे से बुझल हो? कही का रे हो किनको सास पुतोह में खाना मानी भेलो हो आ कि पुतोहुआ सब आरतियो उतारतो आ साउसे के पट पट गारि पड़तो रे। आरो तोरी के केना के भैया रे केना का हे त की केना के गारि पड़े? आ जय जय बेठौकी माता जय जय मां जय जय बेठौकी माता जय जय मां आरती उतारू रे बेठौकी माता की जय जय बेठौकी माता जय जय मां जय जय ए बाप रे बाप भैया बाप रे सबटा सबटा भांग अरुआल जाए बिजनेस का सेंटर मिल जाए। अरे रे रे जैसा पाथो औरी मुंह में जेतो से आ काम बिसरि गेल रे। रे भैया रेवे रेवे तपले सरतुका कते लोग जाय छथिन। हां कते लोग उधारी लेने हेथिन। हां सब कोई पाई उधारी आइए दैये देथुन तो। त बेच ले पहले पहले बिजनेस वाला काम कर ले। बिजनेस कर ले कर ए भांग ले जाते भाई लिए ने कपलेश्वर वाला जीन मरीच देल भांग भांग बेच ला तका बाद किलो का नाम देखा लाग। हां ले जा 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 4 आना 8 आना 12 आना 1 रुपया ले जा जा कपलेश्वर वाला भांग। हां हां लिया। हां हैया हैया भैया रे आय कहां 25 पाई के भांग दे केते के 25 पाई के बोनी ठीक से कर शुरुआत केते के नहीं देबा कते के मांगे हो रे 25 पाई के दे ना 25 पाई के चार गाड़ी ल कते के 25 पाई के एते के नहीं देबा ओ ई के तो भेले रे कम से कम 4 आना के दे ना। हम सब खुदरा विक्रेता छे कम से कम 4 आना 8 आना 12 आना 1 रुपया के लाना लाना। अच्छा 4 आना के दे। हां हमरा पाई हमरा हमरा भाई भाई के पाई दह। हां कते पाई हो रे 54 है रे 54 है। हां आ के कते दिन कहै चलो ठके चलो ठके चले 25 आना के 25 पाई कहै है कथे जाइए आना के 25 पाई कहै है। हां रे आगू के जानवर टिरिक मारे छै कई हम ठकी दिल्ली दिल्ली हमरा ठके घर के दिल्ली की भाग के भाग के। हां त 4 आना के देतो ले दाई रे दाई चुबा ले सुन ना भांग खा का घर में नहीं सुतिए कैला कैला निशा में पलंगरिए पर सा ठुल ले के जेबा रे। ए भांग ले भांग भांग ले भैया। अरे हां कोयल कोयल जका बजे है रे। हां जना कोयल बजे है। अच्छा अब की बात है जब बाबा गए लखना का पोती रह रे ओ रे लखना के पोती आप बुझलिए आवाजे सही त लखना के पोती है रे। हां की बात है बुआ रे बउआ बाबा करके 50 पाई के भाग ले ले बाबा। हां पाइयो देलका। हां उधारी बाबा बाबा कल के उधारी लाबा। हां बा उधारी खात खात बाबा ता बुढ़ारी में आबि गेला बहुते उधारी खेना जवानिए से उधारी खाया कर बाबा। तू सब पुरा दे तब देता ओ एई बाजी कल्याणे क दै छियै बाबा के कते के लेबो बउआ ता नहीं बाबा रहता उधारी लेबो केन काट हुआ ता बउआ केन काट हुआ ता हमरा दुनू भाई के केन बतिया। हां काट भ जा बाबा सुनबा बउआ भैया। हां एई बाजी एकरा गुरुआ के कल्याणे क दै कते दिन खीर दिया सुन यह बात हम कहै छियौ अपना सब जे छली पीपर गाछ लग बैसो हो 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 त कुत्ता उम्हर से एलौ हां आ तोरा वाला डिब्बा में चांद उठा क हां सुसु कर देलको हमरा तोरा तोरा वाला डिब्बा में जा दे या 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 गुरुआ के या भांग द दै छियै भूख भूखे मरि जेतै उधारी सब पी दै छै सब दो दे दो। हां गे बउआ बउआ या या हमरा हमरा भाई ल दो हां ओय में स्पेशल भांग है ला बाबा ठीक हो ना बउआ। 2 दिन के बाद कुत्ता लेकर भूखा त हमरा सब के दोष नहीं देब। आई के बारे में क्या चर्चा जा पिन छूट लोग भैया भने उधारी में सेल क लेले। सुन ना ओए हिसाब बारी कइले ले जल्दी जल्दी प्रोग्राम देखल ला। हां हिसाब कर ले। हां हिसाब कर आई बिकेल हुआ जे है से 2 गो 12 आना आ एगो 8 आना बुझली के के फिर दै छियै रे। हां 75 पैसा के भाग जाइता बुढ़ाल दै छी बुझाय हो रे कोनो बहिर छी हम जते दोस्त से डिर जाइ छ हैं रे कब कते के 75 पैसा के भाग भाग एते के नहीं देबा कम से कम 12 आना के ल ना। हां ब्याज भेले 12 आना। हां रे ये दोनों पर राहुल पैंट पहनने के तो बड़ काबिल भ गेला भैया। हां बड़ काबिल हो रे। पहले पाई ल ले पहले पाई ल ले। पाई हां पाई देखिए 12 आना पाई दऽ दऽ 12 आना कते होइ छौ? आरो खतरा टोपी वाला चौवन्नी अठन्नी के 75 पाई कते कहै छलै 75 कहै छलै 12 आना के भैया आ बारहे ना हो बारहे आना के देबै एकरा बुझेलै जे हम टोपी पहिरने छी तऽ ठकि लेबै रे केहन केहन के ठकि लै छियै हमसब बियाह दान नहि ने भेल है हां भऽ गेलै तऽ पलंग पर नहि सुती है से किया भूले किए जेबै निशा में निशा में निशा में हां कथी सब बियाह दान छल से ए सुनबा धातुर देल ह मरीच देल ह तरकरियाल ह अच्छा पर नींद है तो भांग खाल खबर नींद हो हे भैया तो फेरो फेरो 12 आना के बीते बेर केलू हां तो ये तो बढ़ जेतै तो हां तो देखिए आ आप भ गेलो हां जे है से दू गो 12 आना दू गो 12 आना भेलो हां हां आ फेर बिकेलो एगो 8 आना एगो 8 आना हां हां आ तकर बाद बिकायल छलो दू गो 4 आना दू गो 4 आना हां त नहीं भेलो सुखले हिसाब है हां रो बा रे तो हम तोरा से कोनो बेईमानी करै छियौ नहीं रे जते बेचै छियै से तोरा हिसाब दइए दै छियौ हां हां त नहीं भेलो भेलै ने दू गो 12 आना आ ओतबे तऽ होइ हो की कहै छी रे शिवान बाबा तू सब आय की करै छ 12 आना 4 आना 8 आना करै छ ए भरि दिन भाग बेचै छियै आ साथ में हिसाब कऽ लै छियै दुनू भाई तऽ हिसाब की करै छी आय हिसाब की करै छियै पाई के हिसाब करै छियै कि की करबै हिसाब की के केना की बिकाय छै केना की बिकायल है से आइ बिकेलै या जे है से तू राखि लऽ रखियो ना हासिल रखियो ना हासिल हाथ में हां हां दू गो 12 आना हां आ ये दू गो 12 आना आ एगो 8 आना आ तकर बाद फेर दू गो 4 आना हां ठीक छै हां तऽ ठीके है कि ई 2.5 रुपया भेलै 3-4 बेर बिकेलै आ ओतबे हेतै 2.5 रुपया नहि भेलै दूटा 12 आना हां दूटा 12 आना 75 पैसा में भऽ गेलै 1.5 रुपया हां आ दूटा दू गो 4 आना दू गो 4 आना आ एगो 8 आना कते भेलै 8 आना भेलै 2 रुपया भेलै हां आ दूटा एकटा 8 आना भेलै कते भेलै 2.5 रुपया 2.5 रुपया भूसकोल मास्टर छियै तऽ एते बेचलियै एतबाइए हेतै हम सब जोड़ै छियै तऽ ओतबे भऽ जाइ है एतबाइयो जोड़ि दै छियै तऽ बेसी भऽ जाइ है अहू कता से जोड़ै छियै तऽ दू गो 4 आना एगो 8 आना दूटा 4 आना मतलब भेलै 8 आना अच्छा केतबो है तऽ वैसे तोरा कोन लेना देना है से कह ना हैं है तऽ हमरा लग है ओ आइ चोरी के नहीं तऽ ए दुनू प्यार में की भऽ गेलै तोरा सबके आय दुनू प्यार में कथी प्यार में ई प्यार में की भऽ गेल छौ की बिसरल बिसरल मन बिसरल बात के मन पारै छी मास्टर साहब भगवाने है टांग मारि देने दुनू भाई के हम दुनू कहै छियै सहोदर भाई तऽ हम छियै जे आ ई ठड़ा है छोट तऽ ई ठड़ा छोट है तऽ माय के पेट में रहै कि ने तऽ एक दिन रहै गहन लागल तऽ खरही लगा नहि न पड़कै तऽ ठड़ा है गहन मरू भऽ गेल आ हमरा नैनेटा में दुर्गा पूजा में डाइन कऽ देलक लहसुन नहि बनने रहै तऽ है ई डाइन जोगिन ई जे लोक कहै छै कहा कि ई सब किछो नहि छै ई तोरा सबके पोलियो मारि देने छौ एकर इलाज करबही के पोलियो मारि देने छौ पोलियो तोरे मारतौ पोलियो पोलियो तोरा खानदान के मारतौ पोलियो पोलियो सब कहियो झामरो नहि भेला पोलियो मारिया my बाप कहियो मारबे नहि केला पोलियो केला मारा पोलियो ई बचपने में भऽ जाइ छै ई जन्मजात नहि होइ छै ठीक छै ई जन्मजात नहि होइ छै जे एकरा सही समय पर ओकर पोलियो उन्मूलन नहि लेलक तऽ ताहिसँ ई पोलियो भऽ जाइ छै जाहिसँ पैर पैर में बड़ा बीमारी भऽ जाइ छै कतेके गहीर भऽ गेल कतेक बहुत तरहके होइ छै बीमारी तऽ ई एकटा बीमारी छै पोलियो ई पोलियो मारने छै तोरा सबके दुनू भाइके पैर में अच्छा से बात है मास्टर साहब एकर इलाज करबही तऽ एखनो ओकर उपचार भऽ सकैए सम्भव छै आब ओना असम्भव जकाँ छै लेकिन तकर बादो इलाजसँ सम्भव छै आ बच्चामे ई करेबाक चाही मास्टर साहब सुन न तो दू चारि रुपैआ आयत तऽ दऽ दियौ तऽ कचरी मुरही खा कऽ कोनो तगड़ा। हाँ से हमहूँ दै छियौ आ धरिमा में जाके मांग ओतहो भेटतो। अहाँ तऽ देखते छी हमरा दुनू भाई के बारे में, नन्हेटा रही दुनू भाई तो माइयो मरि गेल आ बउओ मरि गेल आ भगवान हमरा भाई के यहीं को छीन लेला, हमरा सबके टांगो हाथ टेढ़ कऽ देलक। भैया हाँ। तू कहै छली जे गहन मारि देने हो। अपन बुढ़िया दाइ कहैत रहै छलहुँ जे गहन मरू ठीक भऽ गेल सब। चल न की करबै, बड़की टा के दुनिया है, भगवाने दान दान मारि देने हो। नन्हेटा रही तऽ माइयो मरि गेलो बाबो मरि गेलो। चल बड़की टा के दुनिया है, कौना दिवस कमा केहन मोर दिनमा भेलै किछु ने बुझलियै रे किछु ने बुझलियै रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोलियै रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोलियै रे।